हँसियो तऽ। हेलो गाइस, गुड मॉर्निंग, नमस्ते। भेटियो हमर पतिदेव प्लस डायरेक्टर साहब हेलो सब। गाइज, हम सब अपना नया सीरियल के सुमुहूर्त करऽ जा रहल छी जे रिश्ता के जाल। तऽ अपने सब देखबै ई ब्लॉग पर, इशिका मैथिली ब्लॉग। आ सबके हमर अलग अलग गेटअप देने छै, पूरा एकदम नया तरीका से, पूरा मिथिलांचल में बुझू ने पूरा अलग टाइप के सीरियल देखऽ के मिलत। तऽ सब आदमी एकदम ध्यान लगा के आ रिश्ता एक जाल के वेट करब आ देखब। गाइस, अब दांत वाली जोड़े भेटियो। हँसियो तऽ। ल ल, अविनाश प्रसाद सर, इशिका फुलवती, पूजा करू, पूजा करू। नमस्ते गाइस। चले फिल्म अथी में चले। गाइस, तऽ हमरा सबके रिश्ता के जाल सीरियल जे नया अखन अहाँ सब ए बी ए म्यूजिक पर देख रहल छी, ओहिके शुभ मुहूर्त है। और भगवान के साक्षी राखि कऽ ताहिके बाद हमसब ई शुरू केलियै, स्टार्ट केलियै। तऽ अहाँ सब गोटा आशीर्वाद देब कि रिश्ता के जाल सीरियल बहुत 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 नीक चलै। और सब गोरा जते हमरा सब बड़ छी, छोट छी, सब आशीर्वाद दुआ करब। और सब गोरा A B A music channel पर सीरियल जरूर देखब। साथी सब, माइन नहि करब, हम कनि बेसी देर पूजा करै छी। आओर ओहि दिन हमसब सब गोरा मनसँ पूजा केलियै, ताहि दुआरे पूजामे कतनो टाइम लागै, हड़बड़ाइके नहि चाही, अहूँ सबके कहै छियै। ताहि दुआरे एते देर हमसब पूजा केलियै। हाँ गाइज, आब नारियल फोड़ैके तैयारी भऽ रहल है शुभ मुहूर्तके लागि। ताहिसँ पहिले सब गोरा मिलकऽ एक एक कऽ पूजा करतै। ई अठीबा है, अहाँ सब चिन्हबे करै छी। ताहिके बाद ई हम छी, ई पिपही है। पिपही एहि सीरियलमे चनुराके कैरेक्टर कयने है, देख सकै छी। ई गोलगप्पा है। हम सबके इंट्रोडक्शन करा दै छी। ई मनसा है, ई डिमकी है, ओना सबके चिन्हबे करै छी अहाँ सब। ई रसीली है, मुँह झाँपने है। ई अंसा है। ई दीपक है जे कैमरामैन है। ई बबलू है, ओहो कैमरामैन प्लस गुंडाके बेटा है। ई विनोद है। ई धीरज है, आर्टिस्ट है। ई संजय है जे कैमरा और एडिटर है। और ई हमर पतिदेव प्लस डायरेक्टर जी है। किनके किनके? हाँ, एकटा रखऽ पड़तै तऽ। ओके गाइस, तऽ ई छलै रिश्ताके जाल सीरियल जे नया आबऽवला है, ओकर शुभ मुहूर्त। आओर अहाँ सब जरूर देखब A V I music YouTube channel पर नया सीरियल रिश्ताके जाल। आओर अखन शुरुओ भऽ गेल है, तऽ जाकऽ जरूर देखब। आओर ई वीडियो नीक लागल है तऽ जरूर लाइक, शेयर, सब्सक्राइब करब। And thank you so much for watching my blog. Bye, नमस्ते।